तक नहि एलैया। एहि बुढ़िया कुथै पादैत अलगे रहै छै। की जाने बूढ़मे कथी शौक लागल छै बच्चा पैदा करैके। मैयो कनियो टा शरम नहि आबै छै बुढ़ियाके। कहलहुँ कि हमरा भूखसँ लगैया कि ई पेटमे हेक जे छै से एकदम छलमल छलमल करै छै, किछु खाइ लए हमरा तू पर दऽ। माय ये, ई बतबू तऽ मतलब कि बूढ़मे बूढ़ भेष लागल यऽ? आँय, ई जे की कहब, कनिया, ई की कहै छी? ई समय रहै छै पैदा करे के, हमरा आरके समय छै। ई कथी भरि घर बेटा पुतोह यऽ आ तब जे मतलब अखनी तक लाइन लगेने छियै, ई कथी तमाशा कनिया, ई बना बात तऽ रहल हमहूँ छियै? नहि जानै छियै, पता नहि केना हमरा पेटमे बच्चा भऽ जाइ छै। मतलब कि ई बतबू, अहाँके पते नहि चलैया केना बच्चा भए जाइ छै? आँय, कनिया। कनि बुढ़वा के कहबै कंट्रोल करै लए, अहाँ कंट्रोल मे रहबै कि कनिया, जवानी के अहाँके प्यार घुटुर ससुर- घुटुर अखनी तक चलते यऽ। कनिया, केना कहै छै, हमरा लाज लगैया, लोक सुनतै तऽ की गै, कहतै? जब लाज लगैया तऽ ई कथी लए उगा लै छियै? आँय, तब लाज नहि लागैया? कनिया, अहाँके ससुरके तऽ हम समझाबै छियै जे आब बेटा पुतोह भेल, बेटी जमाए भेल, आ बात समझू तऽ नहि समझै छै। कहलहुँ कि जे कहलियै ऑपरेशन करवा देला तऽ कहलखिन कि जे हमरा खानदानमे ऑपरेशन नहि धारै छै। आब की ये करबै? माय, एते सरकार सुविधा देलकैया, कथी कथी देने छै, आब केना खोलि कऽ कहब एगो एगो बात से नहि समझै छियै अहाँ? मोबाइल बड़का चलबै छियै, नहि जानै छियै? कनिया, मोबाइल कंट्रोलमे करू ने। मोबाइल के बात हमरा डर लगैया, केना ऑपरेशन करा, हमर घरवाला कहलकै खानदान मे नहि धारे। मतलब कि ई बतबू, खानदान मे नहि धारै छै कहब तऽ दीदी। एगो एक एगो पेट एगो बापो ओकरा से छै। ओकरा से की बात करी, ओकरा तऽ लाजे नहि छै। अखनी जे आबै रही हम ओतऽ गोबर फेंक के गोबर मे से, हँ ये छोटकी, से उ जे ओकर माय छै ने, छोटिया के माय, की कहै छै, हे अहाँके लाज नहि होइए? अहाँके सासके भरि पेट बच्चा अइ, आब कहू हम की करी? हमरा रोड कोइ चलै लए नहि दै छै। सुनू, ये अहाँके कनियो शरम आबैया? हम जानै छी दीदी, ई गप कहलकै तऽ हमर माथा ओते घुरि गेलै, दाँत हम कीच कऽ तऽ एना सुनू ने, जो शौक रहै छै पैदा करैके बच्चा हमरा आरके, से सब शौक पर ई पानि बुढ़िया जवानी फेर मे दै छै। खेलाड़ी करै छै, बुढ़ारी बुढ़ारी मे घिढारी करै छै कि जवानी मे? दुनू दियादी के ठोला मारल भऽ गेल। अहाँके कनिया, भूख लागल यऽ कहै तऽ छै भूख की- लागल यऽ तऽ जेना ई पेट मे के कनिया, बच्चा धऽ दैया ने कहै छै बुढ़वा, की- तहिना कहियो पेट मे के खाइयो कहै लए छै देतै बना बना श्यामो कऽ। के राजी हाँ। आ की करतै पाजी गाँव के आ समाज बाप के। रे। कहै छै हाथी चललै बाजार आ कुत्ता सब भुकले हाँ, हजार। हाँ। कनिया, आब तऽ जे भेलै हमरा नहि से माय भऽ- ये, हम लोग के मुंह से सुनने छियै, गई माय। एगो बच्चा पैदा करे में उ मतलब कि दुनिया के मतलब कि दुनिया घुमि जाइ छै, पूरा इंडिया घुमि जाइ छै, आ अहाँ ई पैदा करे में नीक लागैया बच्चा? गई माय, बुढ़ारी ई की बात करै जे छै अहाँ कहै समझ नहि छियै, लागै छै। से देखियौ, पेटमे छै तभी कष्ट छै, आ भऽ जाइ छै तब नहि पता चलै छै जे बाल बच्चा हमरा भेलै। गई मतलब कि अहाँके बच्चा के अथी की कहै छै, हेम टेम तेल काजल मतलब बहुत कुछ है जे बच्चा के। कहलू की, अगर अहाँके अहींके बच्चे बच्चा जन्माबैके मन रहै तऽ बेटा पुतोह कथी लए बियाह करलियै? कनिया। जिंदगी भर बच्चे जन्मैतियै, बेटा पुतोह नहि करतियै। ई तऽ जे छै से भगवान के मर्जी छै, परम्परा के छै ई। हँ, अहाँ की कहै अहाँ समारू गुड़िया के। ए छोटकी, खाय लऽ कह, बनबू जल्दी जल्दी। कहलहुँ कि खाय आगि लागल छै। तऽ एक गिलास ग्लूकोचे दिअ जे कनि हम ठंडा ले। देखै छियै छलमल छलमल पेटमे होइ छै आ लगैया पेटमे की जेना लौंगिया मरचाइ खा लेलहुँ तोरा मैया के मैया, हमरा पहिले लगैया सुनू पेटमे तऽ छड़बड़ ई छड़बड़। जे अखनी पैदा हेतै आ तब ओ की सोचतै, हमर माय बूढ़ भए गेलैया, हमर बाप बूढ़ भए गेलैया, बापके बाप ने कहतै दादा हमर छियै? आँय कनिया, भऽ जेतै ने, तो इएह महीना छै, भऽ जेतै ने। हाँ, भऽ जेतै। तऽ आब नहि जे छै ई जे बुढ़िया, ई बुढ़िया जे कहैया कि से हमरा ग्लूकोज कर के दिया, बुढ़वा के बोला के लाबू ने, कर के दे। एना सुनू तऽ, कहै छै मियाँ बीबी राजी तऽ क्या करेगा हाँ। दुनिया काजी। तऽ जकरा ताना मारै छै जब तकरा। बच्चा लोड कर बुढ़वा लोड करैया तऽ बुढ़वा के कहियो कि हेम टेम सब कुछ करे। कनिया। कनिया, छोटकी, देखियो एकरा कनिया, सम्हारू। सुनू ने। नहि दीदी, हमरा बस के बात नहि, अहाँ अपन चाहे सम्हारू। छौड़ा होय, छौड़ा हेतै तऽ अहाँके दियोर हैत आ छौड़ी हेतै तऽ अहाँके ननैद हैत, आ धूमधामसँ छठियार मनेबै। आ सुनू ने, हेतै तऽ धूमधाम से बजर खसा दी, छठियार मना दिए। ई बतबू तऽ, एते जे भरि घर के जन्मैने छियै, बियाह करे में एते मुट्ठा रुपया के खर्चा करब? आइ हमरा आरके बाल बच्चा के लिए सोचबै कि अहाँके बाल बच्चा के लिए कनिया, सोचबै? जब ऊपर वाला दै छथिन तऽ केकरो कहै छै कि मतलब- बोरे बोरे नून आ केकरो रोटियो पर नहि नून। कोइ एगो जे छै से एगो बच्चा बिना तरसै छै जे ओकरा बझनिया नामे रहै छै, आ हमरा देखै छियै तते ने सोरे के सोरे सुनू पूरल ने, जाइ छै, तऽ की ओ करी? बात ठीक छै, ऊपर वाला दै छै तऽ छप्पर फाड़ि कऽ देने छै। एकर मतलब ई नहि जे बस लाइन लगेलियै तऽ लगैने छियै, लगैने दीदी, छियै। ई की कहै छै, ऊपर वाला दै छै छप्पर फाड़ि के? ई ने कहै छै हम अपन शौक सुआद ताकै छी। ये बुढ़ारी में सब सुआद कनी ताकै चाय छै दिअ तऽ बना ना, तऽ जितने देर सुनू सकले रहत की मतलब बुढ़बा बुढ़िया कते गरमायल औकतायल रहै छै जे गे मतलब माय, लाइन पर लाइन लगेने लोक रहै छै की कहै छै या सोचै लोग कहै छै कि लोग कहै छै पता यऽ की की? कहै छै हिस्टीरिया छै बुढ़बा बुढ़िया के लोक कहबे ने बुझलियै? करत, अखनी जानै छी दीदी हम हमरा तऽ मन रहते जोहर खा के मरि एगो जे जाए ओ चौरी वाली के घर वाला यऽ बुढ़बा नहि सुनै से छियै दुनू टा अलग अलग सुतै छै वएह तऽ कहियो ने आ अखनी एकरा उमर देखी। छै ने लाला ना रे के गई मैं। करैया अंगनमा माय ये, गोरिला एना सुनू तऽ। जनमल से के यो नटुआ नचा गीतो गाबै के कम नहि छै। एना सुनू ने नटवा नचेबै ई बतबू अखनी एहिठिना दूगो बेटा बेटा पुतोह यऽ एकटा सुतैया आंगनामे आ एकटा घर यऽ ओ सुतैया घरमे हाँ। आ अहाँ जे की करने छियै ओ घरमे सुतै रहै तऽ ओ घरोमे सब भगा दै छियै अपना बुढ़बा बुढ़िया हाँ। कुंडी लगा कऽ सुति रहै सुति छियै रहै छियै। साँझे कुंडी लगा दै छियै हम दुनू प्राणी छी अखन सोहागिन आँय। हाँ, करू तऽ हम सोहागिन, दुनू आ प्राणी जन्मा छै छी, से कतऽ जाइ आइ छियै, तक बाप जे रे, छै से- सम्हालू अहाँ। आइ तक हम दुनू प्राणी कनिया अलग नहि सुतलियै हन तऽ केना हम अलग रहबै अलग नहि सुतलियै जरे मे सुतू कंट्रोल करू ने आब दुनू तो कोई बड़ा गजब छै कोई तो ओते ध्यान नहीं अहाँ बोलै छी तऽ हमरे शरम होइ छै कनिया कनिया ये कनि खीर बना दिअ ने आइ खीर आ कोन पूरी काला खायके मन होइया जर खा के मर नहि चाहैया यौ एहन गप क्या बोलै छी देख बौआ तोरा कनिया के केना कहै छौ कि खीर आ पूरी बना देलक हन गुलगुल्ला आ से देखी केना गारि दै छौ सुनी तऽ नहि ओते जोर से नहि झमार रे चकठबा ई से काम एहि उमर मे कही तऽ नीक छै आब आ देखिए बेटा भए गेलो बेटा केस उड़ि गेलो दाढ़ी पाकि गेलो तैयो तोरा के समझ मे नहि आबै छौ अरे तू केहन भऽ गेला रे के लिए तू बेटा भऽ के एहन बात बजबही रे ओते बाल बच्चा छौ आब कते लबी तू ओहि दुआरे देखी बौआ नहि बाज हम अङ्गनासँ कतहु नहि जाइ छी नीक नीक हमरा बाल बच्चा भऽ जेतै तकर बाद हम अपन जेबै ओ टोला मोहल्ला ओहिना धछिया मौगी सब जे छै से जरै छै कतेकके पुतोहुके बाल बच्चा नहि भेलै कतेक जे छै मौगी बझनिया छै कतेक बेटीके नहि भेलै जनमल बाद डाही तो नहि जरैत जकरा रहतै नहि भेलै छोड़ ने तोरा भेलै तऽ किया तोरा ई दू चारि टा कंट्रोल करना चाही कह एते एते के की करबही तते ओते ने तू जमीनो बजबै जथा छौ जे हँ एक टुकड़ी रे रस दए देबही ओकरा रे बौआ अपने जे छै से केना नीके सुखे पला गेलै ने तऽ कतहु कमैते खैते कतहु खपड़ियो बना कऽ रहतै। ससुरार आर के सबटा हमर सोहरिनिया रे कहलक तब भैया भेल गोदीमे भैया भेल तोरा गोदीमे कहलियौ रे तुम की बात ससुरारिमे नहि बजिहे तऽ अकेला न दऽ हे भगवान हेतै तऽ जानबे ने करतै तऽ एक काम कर रे बौआ हमे जब बोलली जाइने ससुरारि गेलै मे, ने पुतहु सब बोलली। ससुरारि कहिए कि जे आइ जे हमरा जे छै से चाहे भाय होइ चाहे बहिन होइ तऽ धूमधामसँ छठियार बना देतै कहियो की हेतै तऽ बासमतीके चाउर मंगा लिहें आ अखनी जे छै से कहि दही तोरा हम परवल के चोर मंगा देबो लेकिन कम से कम ऐसे चीज के आप कनिटा हटा के राख ले निकले छै हमरा को छै उ सब चीज करे के तऽ हमरा एहन कंट्रोल में छै तोरा चकठवा नहि बा एक तऽ तोहर बहू ने ने भिनसर से ग्लूकोज ने चाय देलक ने एक रत्ती दूध देलक हन ने खाय लए देलक हन आ हमरा आइ कनिया ये तऽ कहै छी माय ऐसे बाकी कंट्रोल ला तऽ कनिया ये तऽ फनिया ये आइ काल्हि के कोनो सोच की जल्दी जल्दी करू बाप रे देवर जी की कहम भाग तोरी के गाम आर मार सब कुछ गिने भाग तोरी बाप रे गिने बुझलियै कनिया ये किछो बनल खाय लगी केन दिया ने आब अहाँके खैने यऽ कि जनमैने यऽ बस दुइये टा काम यऽ देखी तऽ की सब मुगी कहै छै कनिया ये अहाँ सुनू ने देवर जी कहै छी कि घास भूसा लऽ जाइत रहै छियै ने सैटा मुगी छोरी सब उल्हाना ताना मारैत देखी रहै छै देखी बुझलियै देखी तऽ की कही आप कह एते लाज होइ छै ने हमरा एते लाज होइ छै ने की करबै हम लोग कए गो से झगड़ा कर लेलियै बुढ़िया के चक्कर में बुझलियै ई धोछा के बेटी के समझे के चाही जे दुखे दैया अगर कोई जे ओल्हने दैया कुछो दैया तो ओइसा की हेतै की होइ छै एना बहुत शुरू कुछ करै होइ छै। छै कनिया, लेकिन अहाँ सुनू। लेकिन तू अपना आप के पुतहु ठीक नहि रह उठू कहलहुँ उठू सुनू ने। पसरि जाइ छियै कतौ सुनू ने, कहलहुँ कि हमरा मड़ुआ के रोटी आ मड़बा माछ खायके मन होइया कनि जाउ ने आइ पेठिया लगलै कहियो ने छोड़ा के ला देतै आ कनि मड़ुआ रोटी आटा तऽ अहाँ जे घरेमे छै बेटा के सोझा में बजै छियै कनियो लाज दीदी। खाय के मन होइया दीदी मतलब कि ई बतबू है ना सुनू ने खिया देब सब कुछ कर देब लेकिन ई जे करै हाँ, छै कंट्रोल करू एहन सुनबे बात ने करै छै अहाँ। कथी बेटा के फैशन छै दालि भात चटनी आ माय के फैशन अलग छै अपना के फैशन हाँ, की आब रहतै मौगियो सब माय के हमरा फैशन छै ताना की मारै से छै। खीर बना दिअ खन की कहै छै चाय बना दिअ ग्लूकोज घोरि के दिअ खीर बना दिअ और की कहै छै आब मरबा मरबा रोटी आ रोटी माछ खाय के चाही। मन करै छै छी देखै छी मैं दुनू मौगियो हमरा धारै छै बौआ पर के बेटी छी है, उ नहि समझतै एना अहाँके सुनू तऽ देवर जी के बेटी छी पुतहु तऽ तोरे छियौ बौआ तू तऽ कोठी के जनमल देवर छै जी सुनै नहि छै आ ने सुनू ने हँ ई बतबू अहाँके माय छियै अहाँ नहि समझाबै छियै हम समझेबै माइए जकाँ नहि केना समझेबै अहाँके नहि कहै छियै हमरा कहै हम छियै की कहबै हमरा आरके तऽ बाते नहि बात सुनैया बुझा नहि बुझा जाउ ने लाज नहि जाउ जाउ दुआरि पर बाप रे बाप दुनू मुगी हमरा नहि लगतै आब की भेल देखियौ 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 जाउ दुआरि पर बाप जाउ रे बाप बेटा भागि गेल लाज से ये कनिया एना नाटक किया करैत रहै छियै कखनो का पेरू मे टीस मारैया आ लगैया डाँड़ जे छै से फाटि जायत। बच्चा हे वाला छै तऽ लाइट टांग नहि फेकतै। कनिया ये कहलहुँ कि जे किछो जे छै से अहाँके बाप जे रातिमे कथी आनलकै रहै, समझी चलि गेलखिन मिठाई रसगुल्ला आनलकै, लेकिन दिअ ने मतलब खा कि ले। अहाँ बुढ़ारी में एते भुला छै ने कि इहो पता नहीं छै केकर बाप लए कोन चीज लए के ले आ ओहि पर खाय पर मन केहन छै ये। कनि दिअ ने कनिया की हमर खाय लए बनेलियै हमरा जल्दी दीदी दऽ के दीदी के बाबूजी आरे ने लाश दुआरे पर से घुरि गेलै, कहलक हम नहि जेबो अंगना। दिअ। अहाँ समधी आयल रहथिन? समझी नहि आयल। ई बतबू तऽ अहाँ जे बुढ़ारी में फलाहारी करबै, माइक बाप रे बाप। हट। कनि जे ई, बाप रे, ई, ई, कनि, ई। ऐ, एना कहू लोक करलकै या? कनिया कखनो कखनो जे छै से झोंक आबैया, लगैया कि जे एकदम झोंक आबैया ने। सुनू तऽ, लोक कलेजा फाड़ि दैया, झोंक आबैया। हमर बाबूजी शरम से नहि लैठिन ऊपर मे, बुझलियै? जाने बुढ़वा के बोलाबू ने, अखनी बुढ़वा नहि आबैया। कहलहुँ कनिया कि कनि जाउ ने एक दियादनी एना ससुर के कनि बोले। एना आ ससुर के ई बतबू, बुढ़वा के खाली शौक रहैया, शौक हाँ। लगबै के जिसम के आ बच्चा दै के, डालै के, बीज हाँ। बुनै के आ ओकरा कटैया के करतै? के बात भऽ जाइ छै माय गै। बुनैया करै लए जे माय कटैया गै, आ की भए गेलै ये? आ माय गै, आ माय गै। आइ की भेल? की कनिया भेल? ये कनिया, ये कनिया, ये आ अब ए ये सुनू छोटकी, हमरा